हमरा अहाँके मैथिली इंडस्ट्रीसँ मानि लियौ, ठीक छै, हमरा 10-5 लाख रुपया घाटा लगलै, लेकिन अहाँके सिनेमासँ अगर कोइ 1 करोड़ कमा रहल छै तऽ ओ तऽ इंडस्ट्रीके लेल बढ़िआँ चीज बढ़िआँ छै ने। बढ़िआँ छै। चारि आदमी अहाँके जे छै से वाह वाह कर वाह वाह करैत तऽ इंडस्ट्री चलतै नहि ने। ओतऽसँ अहाँ बाहर निकलियौ, अहाँ जे छै बाहर निकलियौ, अहाँ फोकस करियौ कि जे मेट्रोपॉलिटन सिटी छै आ कोन मेट्रोपॉलिटन सिटी नहि छै देशमे जाहिठाम जे छै से मैथिली भाषी, मैं बार बार मैथिल हम नहि कहब कहियो, मैथिली भाषी, मैथिलके मतलब पर्टिकुलर एक जाति हो जाइ छै। तऽ मैथिली भाषी कोन एहन मतलब मेट्रोपॉलिटन सिटी नहि छै, बड़ा शहर नहि छै जहाँ मैथिल नहि छै हजारोके संख्यामे? सिनेमा मेकरके चाही कि जे आम जन छै, आम जन खातिर जे छै से सिनेमा बने, कोइ पर्टिकुलर जे छै से ओकरा खातिर नहि बने। आओर जे छै से हाफ मर्डर भी देखने छी हम। अहाँके जे ई रूपक शरणके सिनेमा आयल रहै। प्रेमक बसात। प्रेमक बसात सेहो देखलियै। नहि, ऑन कैमरा फाइनली अहाँ दुनू फिल्म में अहाँके बताओ, एज ए बिजनेसमैन अहाँ प्रॉफिट में छी या लॉस में? आर्थिक रूपसँ एखन लॉस।